गलभुलिया वाली। हाँ, ये कहू ना। कथी कहू, छौड़ा के कथी पढ़ा देने है, हमर दाढ़ी कते जोर से उखाड़ि लेने छल, बाप रे। ये दैया, जहिया से ओ कुलक्षणी घर में आयल तहिया से देखै छियै हमर अलकतरा बेटा भागि गेल। आँय, आ ओहि छौड़ा के कथी ने कथी कऽ कऽ कहि कऽ पढ़ा कऽ खिया देलकै जे हमर बात कहाँ मानै है। हमरा बुझाइया कोनो जादू टोना जाने है, ताहि दुआरे एना भेलैया। ये ओना नहि मानऽ पड़तै ओकरा, तऽ हम एक साइन कऽ देबै। अहाँ देखियौ ने, खाली देखैत रहियौ। आ छोड़ू ने, कथी ई सबके करै छी, ककरा लए करै छी ई सब? ए ये तऽ या अपने अथी करब, गोरहा 5 रुपये 10 रुपये बिका। अरे छोड़ू ने, चलू ने, देखै छियै भूखो लागि गेल है। चलू चलू, कहै छी तऽ छोड़ि दै छी। चलू घरे, हाथ धो लेब, चलू। जखनिए से हमर दाढ़ी उखाड़लक हन तखनिए से पूरा कपार उड़ै है। चलू ने, ओहि मौगी के तऽ हम साइन कऽ कऽ राखि देबै। चलू ने पहिने से अही दबा दुआरे हम देतै। छोड़ि दै छियै। ये। हाँ। हम दुकान पर जायब। दुकान पर जायब? हाँ, कथू खाय पिए ला लेबै? नहि, कथू लेबै? अहाँके तऽ छोड़ के मन नहीं करे जाय। तऽ नहि जाउ ने। केना नहि जाउ? खाय पिए ला तऽ लाबऽ पड़तै। तऽ जाउ ने, कथू लऽ लेब। तऽ उतारू ने। उतारऽ पड़तै? हाँ। जाउ, सवेरे आयब। अच्छा। चलू ने जाय। चलू ने, कटे बजै छी। चलू। पता है कथी? अहाँ हम अगर हमरा ढील दऽ देबै ने तऽ अखनिए हम जैसे की ने की कऽ देबै। या कऽ दियौ ने, कऽ दियौ। या कतऽ गेल? या घर में छै। या तऽ या या नहीं आइ गए। आइ झोरा या के के हम गेलै? छै या नहीं, चुपचाप या या के हम छै पुलिस नहीं आइ सब दिन पहरा के ओहि चौरा के खिया देली। हम कहाँ कथू कैलियै? आइ ई गे कहाँ चिकन कथू मुहिया केलियै? कही सती के। सावित्री बनै है। ये कुलक्षणी के चलते हमर अलकतरा बेटा भाई गेल। जे केहन से आइ बेटकाउकी के बेटी कही के, एकरा तऽ मर के जोता पकड़ के रीरी रीरी कऽ दीती हम। मारू ने तऽ कठिन कठिन रीरी मुर्दा रीरी कहै कऽ छै, दी। मारू ने। केहन भऽ गेल? जहिया से घर केहन भऽ गेल? केहन भऽ गेल? सौतिन के बेटी हमरा बेटा के सिखैत पढ़ैत आइ गे गे गे, कोन करम केले जे तोहर उ घरवाला छोड़ि देलकौ? कह आइ कह, नहीं तऽ हम खचारि देबौ। कह लऽ कऽ हम खचारि देबै। लेकिन हाँ। कह चुपचाप। भऽ जायत। कह, कैला तोरा उ घरवाला छोड़ि देलकौ? कह आइ। बड़ दारू पिए, दारू पीबा रहे। हाँ, दर पीवा के तऽ गए के केहन जे सही छोरी कही के। हमारे मारपीट करे आ घर से भगा देलक, ओहिमे हमर कोन दोष? तू हमरा घर से चल जो, हमरा घर से चल जो तू। कोन दोष? हमरा कटरा बेटा जे भागलै से ककर दोष? अहीं के दोष ने। हाँ, बरनी लग हम ठठा देबै, एहने बुझै है। आइ मंगल दिन है, आइ बरनी लग हम मारि देबै, आइ एहने बुझै छी गे? आइ एहने ने बुझै छी? हाथ जोड़ के, हम कतऽ जाबै? हम नहीं जाबै। जे तो छी आइ हाथ गोर सब तोड़ देबौ, सब तोड़ देबौ तोरा। ओहने बुझै छी? सौतिन के बेटी कही के बाप घर में केना देखू तऽ हमरा बेटा के ठीक यही है, केना जेना लगे है बहुते मारि मारलकै। खसार देबै, एहने कोई बुझै जे है से आँय? सौतिन कही नुआ के लेते हमरा जे है से लाज होइ है। आ तोरा तऽ एको रति लाज लगबे नहि करै आँय? कथी कहै छै, हम मारियै? हम मारबै तऽ कथी ससुर मारलकै ग? थुरि दे ने एकरा, थुरि दे। आ अहाँ मारै छियै से नीक करै छी, बुझलियै ने? हमहूँ बहुते दिन से जे है से ओकरा पर सौतिन के बेटी के हम उठा मन करे हम धाव ना तोड़ दी। हाँ। दियौ, दियौ ने, एक दू मुक्का हो दियौ ने। जे सौतिन, जे कुलक्षणी, तो आबिते मातर हमर बेटा भागि गेल। तऽ उठ, तोरा ओहि घर में नहीं रह देबै। चुप चुप चुप। ए तोरा हम घर में नहीं रह देबै सौतिन, चल चुप चुप चल चल। बेट खाऊ की के बेटी कही के हमरा घर में कथी बुझै छी के? आइ या नोहन बुझै छी तो हमरा गलपुरिया वाली नाम केहन केहन के सिद्ध कऽ दै छियै। आइ ने बुझै छी? निकाल चुपचाप। भगबै है। निकाल। देखी तैयो। निकाल। अगे गकाला कता। रे बा, घर घर छोड़ के भागे के नामे नहीं ले है। निकाल आइ। सौतीन के घर में रह देबे हम आई आय कहलकै जे बजट हमरा पेट में दर्द कर देखू तऽ हमरा बेटा के केला कथी पढ़ा के ई सौतीन खिया देलकै जे हमर बात एक रति नहि करैया आई सौतीन के बात देखी तऽ करै है अहाँ के बात कठिला करो हाँ। अरे के लिए गझे से डोटी बिया तो कठिला करो तो है के बात हमर गलती रहै एहिमे तो हमर गलती हाँ। है अही कहै छलियै आई बड़ गलती आई के निमन घर में नहीं रह देबै बड़ निमन आई है। निकल आई तो आई निकल फ्रूटी दियो तऽ। झोरा में धरिए। हाँ, खाना खा लेने माई है हो माई रुका ना, वो के इंतजाम करी। कते पाइ भेलै? 25 रुपये। हाँ, दुकाने पर छे पैसा। कथी आब ओहिमे? फ्रूटी। फ्रूटी ले लियै किन के? हाँ। एके गो ले लिअ? हाँ। माई कहाँ भाई? बड़ बढ़िआँ आब। एक मन है पी लो। देबै? देबै केना नहि। अच्छा, हम पी लेबै। एहिमे धर लू, घरे ला जाके पीबै। हाँ। ए। घरे केना पीबै? हे, पी लू। ई चश्मा बड़ निमन हब, देखू, पैसो अबैये? हाँ। देखाउ ने। देखबै कथी? आ देखियौ, जेबी में है। लिअ, अबै छी हम, जाइ छी तऽ। हे हे हे, सब पैसा हमर खाइ के भागि गेल। रुक जा। कथी करै छियै यौ? नहि कथू, ओहने बैठल छी। एगो बात पूछू? कहू ने। ओ कैला रहियो एना उघरा के रही पड़ल? ऊ? हाँ। ए, ओकरा दिया की पूछै छी। पहिने बड़ू दर पीबा छलियै ऊ, आ दारू पीते पीते अपना कनियाके बड़ मारि मारलकै आ मारिते मारिते भगा देलकै आ ओकर कनिया भागि गेलै ने, तहिया से ओ ओना पागल जी कखने ओंघराइ रहै है, तखने ओनी केलक, एना केलक। एगो बात कहू? कथी, कहू ने। ई बड़ संपत्ति वाला है। के ई? हाँ, एगो हम आइडिया सोचने छी। कथी? एकरा बुधू बनायब। बुद्धू? हाँ। केना कऽ कहियो? एकरा बहुते संपत्ति है। आ उ बुधू बनबी ओकरा ने तऽ सब संपत्ति अहाँके नाम पर चलि जायत। अपना सबके नाम पर चलि जेतै ने? हाँ। ई बात तऽ अहाँ ठीके कहै छी, पर ओकरा बनेबै केना कऽ के बुद्धू? ओकर घरवाली भागि गेल है, है ने? ए। ओकरा कोनो तरीका से पोल्हा के अहाँ ओकरा जोरे शादी करऽ के नाटक करू आ तब उ शादी कऽ लेब आ जमे जमीन जथा जते से सब अहाँके नाम पर कऽ देत, बादमे छोड़ि देबै। छोड़ि देबै। एकदम बढ़िआँ प्लान बनेलियै अहाँ। एना करू ने, हे, ओहि टाल के पछाड़ी धने जाउ, हम एहिए से देखै छी। हम अकेले छियै? हाँ, अहाँ अकेले जाउ ने। ई हमरा डर लगे, कहीं मारती तब? ए, नहीं मारा तू अपने कोन टेंशन, कोन दुनिया में रही है। जाओ ना अहाँ। ट्राई हम केला से तो कुछो नहीं जाइ है ना। हाँ, हम एक ऐसे बेर करऽ देखे के छी, अहाँ जाओ। ठीक है, अहाँ तो रहब तऽ। हाँ, हम कुछो होती तऽ हल्ला करब तऽ आबि दौ के। होते होते हम देख रहल छी, जाओ ना। की भेल? कते दिन से देखै छियै हन्ने अहाँ सुतल रहै छी। की कहू, जब अपने से अक्षम्य गलती भऽ जाइ छै आदमीके तऽ अपनो शरीर आ देह नीक नहि लगैत रहै छै। की भेल? की कहू, जब अपने गलती से आदमी पछड़ि जाइ है, ओकरा लागी किछु नहि रहि जाइ है। हमर कनिया हमर गलती से हमरा छोड़ि के चलि गेलै आ दोसर बियाह एतबा टाके मर्द से कऽ लेलकै। ओहिमे ओकर गलती नहि है, ओहिमे हमर गलती है। दूर छोड़ू ने ओ टेंशन। राजा मर जाए तऽ राजा के राज थोड़े ना पड़ले रह जाइ है। अब हम की करू? अब पागल जकाँ एहिना घूमै छी, हमरा नीक नहि लगैए। हमरा अपने घर हमरा अपने काटऽ छूटैए। जतऽ जाइ छी ततऽ रमौले वालीके चेहरा हमरा अपना घरमे नजर अबैए। ओकर चिंता छोड़ू, आब हमरा से बियाह करू। हमरा सब चीज अबैए, घरके सब काम अबै, खाना पीना, घरमे बिरिया कुम्हरौरी अरकंचन टोटल चीज अभी बनावे हमरा। के बनेलकै ये? घर है हमर तऽ हमही बनेले होबी ने। अहाँ अपना हाथ से बनेलियै? तऽ कथी? अरे वाह, हे हाँ यो ई चीज सब तऽ हमर माय बनबै छली। अहाँके ई सबटा लुरि है? तऽ लुरि नहि रहतै, हमहूँ माइए के देख देख के सीखने छी ने, हमरो माय बनबै छलियै ने। आहा, जहिया से माय बाबू गेलै तहिया से ई चीज सब खायके लेल सिहन्ता लगै छलै, लेकिन आब अहाँ चलि एली ने, अहाँके ई सबटा बनबऽ अबैया, तब तऽ इहो शौक हमर पूरा भऽ जेतै। सुनू ने रमोलवाली। हाँ बना दू ना। सुनू ने, कथी खाइ छी? अहाँके एते गुण है भीतरमे, एते चीज अहाँके करऽ अबैया, एते बढ़िआँ अहाँ खाना बनबै छी, नाश्ता बनबै छी, सब चीज बनबै छी, ई सबटा चीज करै छी, हमरा घरके पूरा सम्हारि लेने छी। एगो बात कहू, अहाँ हमरा कहियो छोड़िके तऽ जेबै नहि। कतऽ जेबै हम छोड़िके? मुदा हम एगो बात कहू? कहू। एगो चीज छोड़ि दियौ। कोन चीज रे? अहाँ कहू ने, अहाँ कहबै ने कुछो छोड़ि सकै छी, खाना छोड़ि देबै, पीना छोड़ि देबै। ओ छोड़ऽके नहि है, दारू छोड़ि दियौ। हे दारू पी कऽ अहाँ बताह जकाँ करऽ लगै छी, पूरे सनकि जाइ छी। दारू पी के नहि? हाँ छोड़ि दियौ ने। रे अहाँ कहब हम नहि छोड़बै, अहाँके माथा पर हाथ धऽ के क्रिया खाइ छी। छोड़ि देबै? हम आए इसके बाद दारू उसके कहियो हाथ नहीं लगबै। हाँ। हाँ। कतऽ खो गेली? नहि, हम दोसर बियाह नहि कऽ सकै छी। हम अपना रमौल वालीके छोड़िके हम दोसर संगे अपन जिंदगी नहि बिता सकै छी। हमरा से बियाह करब कि नहि? बियाह करब कि नहि से पहिने बताउ ना। कहलियै नहि कऽ सकै छी, जाउ अहाँ एहिठाम से। करब कि नहि? कहली तऽ नहि कऽ सकै छी, जाउ एहिठाम से। दूर में सरुआ मर, वैसे तऽ घर वाले छोड़ के चल गेलो तोर पीबा। नहीं करबे तऽ भाग। हाँ हम दरपीबा छी तेँ ने हमर घरवाली छोड़ि के चलि गेल, लेकिन ई दारू के तऽ ठोर पर तऽ दूर के बात कहियो हाथो नहि लगा सकै छै। खाली हमर रमौल वाली आबि जाय, कम से कम एक बेर तऽ देखऽ पड़लै ओकरा, केना है हमर रमौल वाली, केना है हमर रमौल वाली, केना है हमर रमौल वाली।